समस्त मिथिलांचल ब्लॉग्स परिवारके हमर प्रणाम। आओर जाड़ केहन पड़ि रहल छै यौ, मरलाहा नानासँ भेँट भऽ के जाइ छै तेहन ठण्डा छै। हे बाप रे, सीट सीटेने एकदम। हँ, पाछा रूमके स्थिति देख कऽ अहाँ सबके लागैत हैत जे किया एना छै। तऽ सबसँ पहिले बता दै छी जे वीडियो दुआरे हम साफ सुथरा नहि केलहुँ हेँ, जेहने रूम छलैए तेहनेमे। पहिले रूमो देखा दै छी जे की स्थिति छै हमर रूमके। बिछान हमर माँ सैंत तैंत दै छथिन, लेकिन हम उधेसि दै छियै। कम्बल भऽ गेल, ई गुड्डा कहै छै एकरा, टेडी बियर। ई बड़का एकटा शौकसँ किनने रही। हँ, ई नहि बुझियौ जे कोइ देने अइ हमरा, के देत गरीब आदमीके। ई धोती छै, फोटो तोटो शूट करबै लए पहिरै छियै ने। आ इम्हर हैया देखियौ, गुड्डा गुड्डी सब सेहो भरि कऽ रखने छी। ई पहिले पढ़ै तढ़ैमे तेज रहियै तऽ भेटै छलै, आब तऽ गोबर भऽ गेल छियै तऽ आब तऽ किछु नहि भेटै छै। किचनमे सँ जेना किछो गमकलैए, बुझलियै? देखै छियै पहिले की छै, तकर बाद बाहर निकलब। साँझ भऽ गेल छै काफी, लेकिन आबे बाहर निकलबै कनि आइ लेटेसँ। ओ गाजरके हलुआ छै ने, पूरा एखन नहि बनलैए बुझाइए, माँ हमर छोड़ि कऽ गेल छै। देख रहल छियै गाजरके हलुआ। जाड़मे ई अपना सबक सभक घरमे बनबे करत। ई जाड़क अमृत भेल एक तरहसँ। एक चम्मच टेस्टो कइए लै छी केहन छै। बेसी निकालबै तऽ बुझि जेतै तऽ मारबो करत माँ। नहि कुल मिला कऽ ठीके कहल जाय, लेकिन कनि कनि आओर खदकतै हमर माँके हिसाबसँ, हमरो हिसाबसँ। ड्राइ फ्रूट सब पड़तै तऽ कनि आओर जादा भऽ जेतै। तऽ एखन आइ साँझ हमरा कोनो काज धन्धा नहि, बुझलियै? जिम तिम पर नहि गेलियै यऽ, तऽ देखै छियै बाहर जाकऽ। चलू देखै छियै जे घूर तूर कतहु पजार नहि हेतै ने। गप तऽ चलिते हेतै, डायलॉग तऽ डायलॉगे अहाँ सबके देखबै छी। घर बन्द कऽ दै छी। आ बड़ ठण्डा छै यौ, निकलैतो आलस होइए, लेकिन अहाँ सब लए ब्लॉग हम बनबऽ जाइ छी बाहर। शेयर कऽ देबै। कनि अन्हार भऽ गेल छै तैयो जाइ छियै तऽ ठण्डामे तऽ मुँह तक नहि हमर देखा रहल अइ। देखियौ, राति भऽ गेल छै, धोनि नहि लागल अइ, लेकिन ठण्डा बड़ छै। सुन्दर लगै छै ने रातिके, दिनसँ बेसी सुन्दर लगै छै रातिके। घूर कतहु ने कतहु तऽ हेबे करतै, कतहु ने कतहु। चलू घूरे लग चलै छी, ओते ड्रिंक तिंक देबै ने, कनि डायलॉग ताइलॉग तऽ मोनो लगतै। आ रहल अइ जे घूर भेल छै, देखा रहल छै, एखन मोबाइलमे नहि देखाइत हैत। देखियौ, इम्हर सेहो बैसल अइ। इम्हर धियापुता सब छै बेसी, इम्हर बेसी हवा पानी नहि दै छै। ई वाला चौबटिया पर बेसी हवा पानी भेटत, बेसी डील डॉल दै वाला लोक सब भेटत इम्हर। के कब 40 टोपी वाला कथी है? कैमरा ऑन कऽ के है की? देखियौ, झूठे के काल्हिो गामे मे रहतै से नहि बुझि रहल छी। नहि तऽ हम सब नहि ने रहब काल्हि, रवि नहि ने हेतै। ठीके तऽ करैया, अपना जीवी तऽ भऽ गेलै, से कहऽ चाहैया, ई हम नहि कहै छी। यो अहाँ उठ जाओ, लकड़ी गुड़े गया था जे घरे। राजू नाश कलकै, आब खसै लकड़ी। हे, पागल छी रे? आब ठीक करियौ ओकरा। हाँ, ओकरा पहिले सरियाओ, बकलेल कहीं के। समोसा तमोसा नहि खेबै यौ? समोसा तमोसा नहि हेतै? हैं आकाश भैया, समोसा नहीं खायब? खड़े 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 खड़े। के सब खाय वाला? खड़े खड़े चढ़ो। भरि जिंदगी इएह करैत रहि जायब, खड़े खड़े ओहिपर ढेपा चढ़बैत रहि जायब। एकरा एंगल मिलबै छियै जेना। एतऽ बीटेक कयल वाला आदमी सब चुपचाप ठाढ़ है, किछु नहि बाजि रहल छियै। हैया यौ, मंकी कैप पहिरने छी यौ। बाप रे, ई टोपी एक आदमी और पहिरे छै यौ भाई, नाम नहि कहियो, लेकिन वीडियो देख ले कहियो, लेकिन नाम कहबै तऽ सबटा गड़बड़ा जायत। एकरा देखियौ ने, आ घर पर खाली पप्पा के दिन कुर्सी बाहर एकटा नेने आउ तऽ माथ दुखाए लगै छै। दमन जी से। रे राजू रे, एकरा कनि काटही ने तही ने देबही। भाई, इम्हर को छोटकिन माँ सबके देखबै छी, डालटा के डिब्बा के कुर्सी बनेने छै। कनि उठी तऽ रे, एक बेर उठे ने, फेर बैस रही है। उठी ने पहिले एक बेर डालटा के कुर्सी पर से। देखियौ जोगाड़ डिब्बा पर सँ कुर्सी माने ने तोरा सँ नीक मुँह तऽ कुकुर के लगै छै रे। खो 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 जे खाइ छै सब अपन अपन जोगाड़े पर चलि रहल है। हम तऽ जोगाड़, हम पूरा दुनिया के जोगाड़ कऽ रहल छी। जूता जे पहिने छै से बेवकूफ छै हैं। गर्मी में अहाँ जूता पहिरे क्रिकेट खेलाइ छी, ठंडा में गैप खुलले पैर रहै छै। आ नया साल में तऽ चलि गेला नानी गाम यौ, से केहन आदमी छथि धीरजी। नया साल में फोन केलहुँ जे आउ तऽ कहै छथि नानी गाम में छी। हम बड़ी काल गेल। नानी आ मामी तऽ एके भेलै ने। अहाँ तऽ आओर बकलेल वाला गप कहि दै छी धीरजी, ई सब तऽ आओर ढहलेल। बिना बैटरी वाला टेम्पू जा, मतलब बैटरी वाला, बैटरी वाला आवाज नहि होइ छै। की भेलो, बड़ मन खुश हैं की? आ कते आदमी के मुँह रहत कुत्तो से खराब, से केहन चीज रहै छै। मतलब भोर में कुत्ता नहीं राकेश का यो, राकेश का भोर में कुत्ता के नाम लऽ लेबै तऽ जतरा नहि खराब हैत, आ कोनो कोनो आदमी के नाम लऽ लेबै तऽ जतरा खराब भऽ जायत। हे नहि मारी रे, रे गधा, हे नहि मारी, नहि मारी, मारी नहि मारी। ठंडा में पेपर में 5 रुपया पुरि गेल गोविंद का। उगरियो जाइ छै ने तो सबटा उगरल हवे छै। आ दुकानो अहीं के गंदा होइया आगा में, लेकिन अहाँ ई अथी सब पर बेसी नहि ऊपर उठा आयो। रोकने छी। यौ एहन पतित सब पर दया करै छी, आगि तापऽ दै छियै, से कम बड़का बात छै। पतिते सब छी ने। किया जरबै छी? अरे पूजा ले अथी छै, ओ पंडाल बनै छी। फेर चिरा जेतै जाड़ में लोग। माय गए यौ, ओहिमे कनि कैमरा माय गए। कतौ से गहुमा दोस्त फूफो मारि सकै छी, ध्यान से रही। नहीं नहीं नहीं, देख निकाल ना, निकाल। नहीं छै गहुमा, नहीं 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 छै, नहीं छै, निकाल ने। डरा गेली बेचारा। लू निकालू। सरस्वती पूजा में फेर चिरेतै कियो। जीते तहन ने पूजा हेतै, जीते तहन ने पूजा हेतै। तऽ वीडियो अपने गाँव के देखबै छी ने, कोनमे गलत छै? एहिमे छै कथी? अनेरे चोरबै छै, कथी चोरबै छै? फेर के बाँस अपने सब काटने छी, आन कटने छै कोइ? खोज लगबै छी हम सब देह में। फँसि जायब, डरो होइ छै। एगो फट्टा निकाल दोस्त, फटला। हाँ राजू, लेकिन समाज कल्याण में बहुत अथी हमरा ई ई आ फ्यूचर में बड़ बड़का नेता बनि सकैए, बहुत समाज के मदद। अखन आगि जे तपाबै से बुझियौ भगवान एक तरह से। क्या नेता छै? राजू भगवान, नेता भगवाने भेल ने। एकटा और निकाली बस खाली। एकटा और निकाल। एकटा निकालू ना, एक काल्हि राजू ने, हे राकेश का काल्हि तापब ने अहाँ सब, हम नहि ने रहब। चल पता खेबी नहि नहि अबै छै, रुक। हैया एकटा देखियौ बकलेला के जारनि चिड़ैया। एते ठंडा छै तैयो समोसा लिट्टी लेल जे भेट जाय, कियाकि राति भऽ गेल छै बेसी, मतलब बेसी की 7:30 8 बजे हेतै। नहि यौ, 7 बजे हेतै ने, 6:30 बजे छै। ताहि दुआरे समोसा लेब ने, रुकऽ पड़तै सएह ने। समोसा दाल ले के बताओ। जगह दे। 150 देने हो। मजा कर देने हम समोसा। कपार तेज छलै, गरम भेट जायत। ये तो 70 हो। अहाँ बेरू ने एम्हर तकबै तऽ फेर कस्टमर अहाँके भागि जायत। लिट्टी सब ओहि कात लिट्टी, इम्हर सब इम्हर मम्मी तऽ मारबो करतौ। एके कात एकटा चीज बिकाइ छै, बम कचरी ब्रेड पकौड़ा। लिट्टी घूरमे बनबै छै यौ। हैं लिट्टी के सिस्टम 10टा 10टा हमर 10टा। प्याज एक ट्रक काटि दिए छोटका ट्रक से। 5 हमर लिट्टी तैयारी भऽ रहल छै। लिट्टियो लेबै यौ? समोसे लऽ लिअ। लिट्टी ला फेर रुकऽ पड़त 10-15 मिनट। नहि 10 टा बौआ, है छोड़ लिट्टी तिट्टी के फड़ा। लिट्टी बनतै। धनिया पत्ता चटनी घर से लऽ छै। एकेटा के हिस्सा छै, बड्ड आदमी छै धरती पर। भाईजी के सौदा दे एकटा प्याज। हगिया रे दमन खा के देखी रे, कुत्ता सब तंग केने छै रे my गे। अबे आए आए डेंगुन तोड़ि देलकै, कर्म जरल छै रे भाई। समोसा से कर से हैं आक्रमण कर जो कुत्ता। हम्म। आप बिना प्याज के खाओ। दिमाग देखियो, समोसा खत्ता रखलकै है। कुत्ता के बेचारा के गुरका देलकै रे भाई। देबै ना भाई, अपने खा ले तहन देबी कुत्ता के। हे ले हौआ देलियो, हौआ हैया हैया पाछा पाछा दुनू माइरो कऽ लेतै। समोसा कोई नहीं खाने हाथी मार हैं दुकान के न हुआ से जे दुकान के नहीं हेतै तोरा से बेसी के नहीं हेतौ। डेली फ्री में खाइ छै ना। हम सब नहीं खेने आब। गरीबी ले ओ काहे दे नहीं हेतै समोसा खाए के। दमन में अहाँ कै रुपये समोसा खेनाइ स्टार्ट केने छियै? 5 रुपया वाला सनफीस्ट खूब खेने छी अपना दुनू गोटा, सनफीस्ट स्पेशल। ए बौआ हमहूँ समोसा खेने छी। अनेरो। हाँ दमन भाई तोरा से सस्ता खेने हेतै। एकर छलै यहाँ। अहाँ 1 रुपये खेने है, अहाँ जते पुरान लोग छी ताहिमे 1.5 रुपये। डेढ़ भैया ई कर छलै विपुलिया डेढ़। दमन जी दिया कहलहुँ 1.5, हम तऽ 3 रुपये खेने। 3 रुपये? अहाँ तऽ हमरा से नया छी। हमर 5 रुपया से कम भेल। 2 रुपये खेने। एकर सबके गप कुत्तो सुनै छै घर से, तेहन तेहन गप मारै छै से। भाईजी अहाँ कै रुपये समोसा खेनाइ शुरू केने छी? याद नहि मार, अहाँ टाइम में बुझाइ तहन फ्रीए में चलैया। हम अपन 5 रुपये से शुरू केने छी। हे पागल कहीं के, 3 रुपये खेने छियै। वो पुरान लोग। तऽ हम तऽ पुरान छियै, 24 साल के भऽ गेलियै। अनेरो 3 रुपये। दमन दमन भैया, दमन भैया 1 रुपये से खेने हेथुन 50 पैसे। अहाँ बड़ पुरान छी, अहाँ 1 रुपये खेने हैब। अहाँ तहिया के बजे चिन्नी 8 नहि हेतै। हम 5 रुपये से खेने छियै। 5 6 7 बाबो जमाना से पीछा पहुंचा दे। समोसा खत्म और उसका ब्लॉगो खत्म। फिर भेंट हैब अगिला ब्लॉग में, तब तक देखियो आगा शेयर करियो कर करा।